चाय बनि जेतै यौ। हाँ, के के पीबी चाय बुआ सब? हरेश के ट्रैक्टर। हाँ। ताहि पर ई 5 घंटा तक भरि दिन जोतल के बिना पैर रोकने। रो चक्का। गियर तियर। स्लो साइकिल के रेस भाग कर रहल छै तू प्रैक्टिस। हाँ, साइकिल रेसिंग से हुआ भागुर मैच खाइ छलियै, एत बार भुकुर ना लागि। गोरी हमर मिथिला में। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुए छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत है अहाँ सबके अपन चैनल, अपन ब्लॉग पर। अंततः जे छै से अहाँके 3-4 दिन की मतलब बुझियौ 3-4 महीनासँ निहारैत निहारैत, 1-2 साल पहिले जे छोड़ा सब दौड़लै, एक बेर ब्लॉग जे हम स्टार्ट केने रहौं, ओहि टाइममे डेली हमर सबके रनिंग चलै छलैए। आ ओहिके बाद जे छै अहाँके भऽ गेलै अहाँके शीतलहरीके मौसम, ठंडा वाला एकदम करकरायल, तऽ एहिमे जे बुझियौ उठेनाइ जे छै से दुश्मनीसँ कम नहि रहै छै ककरो लेल, ताहि टाइपके रहै छै। तऽ निहारैत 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 ओहिके दिनके दिन जे छै से अहाँके बीतैत गेलै, लेकिन एकोटा छोड़ा जे छै से अहाँके दौड़ैके लेल तैयार नहि होइ छलैए। अन्ततः देखैत हेबै, आइ जे छै से फौज सब जे छै सब निकलल है। कारण बस ई छै जे हमर सबके जे अहाँके राजनगरके राज मैदान अछि, ओहिठाम जे छै से अहाँके 1600 मीटर वाला रनिंग होइ छै। तऽ ओहिमे जे छै से 200 250 आदमी लड़का सब जे छै आबि कऽ अपन भाग लेलक। ओहिमे जे छै अहाँके फर्स्ट केलक, ओकरा सबके पुरस्कारित कयल जाइ छै इनाम राशिसँ, आओर बाद बाँकी अहाँके बहुत रङ्गके चीज रहै छै। बड़का बड़का आयोजक सब आयल रहै छथिन। तऽ छोड़ा सबके इएह के जोश दऽ कऽ कहली, इएह बहाने कमसँ कम 5-7 दिन दौड़ाबी। तऽ सब आदमी छै से दौड़ेनाइ स्टार्ट केलहुँ। आयुष कतऽ कतऽ हाथ जाइए सब देख रहल अछि, हाथ कतऽ कतऽ दऽ रहल छै सब देख रहल अछि, हाथ पर कंट्रोल नहि छै। खत्म छै, बच्चे से खत्म छै। वएह ने जे छै, एकरे दुआरे भेलौ 2 दिन 4 दिन लेट। आ ताहिमे जे छै से काल्हि जे छै से भोजमे लालमोहन तोड़ि कऽ दै छलखिन। 150 पीस। 150 पीस लालमोहन खा कऽ दौड़ी लए आबै छथिन। ताहिके बाद तैयो जे छै से आइ बुझाइया 1 किलोमीटर घिचलथि हँ। हाँ, मूड में। आँय? मूड में 1 किलोमीटर। की कहऽ चाहबै हिनका बारेमे? हिनका बारे में कहबऽ चाहे अहाँ शरीर पर ध्यान दियौ। पता नहीं कोन की करै छथि, हिनकर शरीर में सके नहि लागैत रहै छै। वएह सोचियो जे जवानी आबै छै टाइममे, आदमी निखार आबै छै चेहरा पर, अहाँके मुरझायल जा रहल है पंखुरी। आ जीतू के देखियौ, ई जे छै से अहाँके सवाक जैकेट लाई देने छै देह पर। ई हमरा सबके ट्रेनर भेलै। ट्रेनर। हाँ। स्लो साइकिल के रेस भाग कर रहल छै तू प्रैक्टिस। हाँ, साइकिल रेसिंग सेहो छै केओ दिन 1 तारीख कऽ। बैसल रहियै 2 घंटा तक गाड़ी पर। कथी में? दरभंगा में चारि चक्का पर। चारि चक्का पर बैसने, चारि चक्का पर बैसे के सेहो होइ छै? हाँ, बिना पैर रोपने। बिना पैर रोपने। बिना पैर रोपने डेढ़ चारि चक्का पर? 1.5 घंटा तक बैसल रहि गेल छियै। के, हुसैन जी? आयुष, हाँ, बिना पैर ताहि दुआरे अहाँके नाम हुसैन अछि। कियो कांता भाई, हुसैन अहाँके नाम थोड़े ने पड़ल है। अरे हरेश के ट्रैक्टर। ताहि पर ई 5 घंटा तक भरि दिन जोतल के बिना पैर रोपने। रो चक्का। गियर तियर? छह चक्का पर। गियर तियर नहीं तोड़ली कांता भाई? नहीं, ओनली है ओनली विदाउट गियर। हनुमान गियर तोड़ कऽ, हनुमान गियर तोड़ कऽ जे छै सब अहाँके धिया पुता सबके देखियौ, एकरा सबके बड पै छै। कतऽ छै पढ़ै लए? कोन क्लास में छी? छठा में। आ तू के बुची? चौथा में। आराम बच्चे छै। इम्हर आउ ने, शिमला टी के एंजॉय ले जेतै। शिमला टी हमरा विचार में तऽ नहि छी। दार्जिलिंग? हाँ, दार्जिलिंग भऽ सकै। दार्जिलिंग बस गया। अहाँ तऽ कहबे मारबनि हाँ? कश्मीरी कहवा मारता। कश्मीरी कहवा मारबै। हाँ? हाँ हाँ इनका कहवा, इनका छै पीतल के जे छै से अहाँके जग स्पेशल रूप से मंगायल जा रहल छै। इनार पुआर जे छै सेहो सब अखन जे छै से अहाँके पुता सबके लेल जे छै संगम परिवहन सब सेहो लागल है हमर सबके पाछा जाय ताहि के लेल। हाँ भाई, दार्जिलिंग टी हाउस पहुँच चुकल छै अपने सब। रहै छियै, दोस्त सबके लेट भऽ गेलै हन उठैमे। चाय बनि जेतै यौ? हाँ, के के पीबी चाय बुआ सब? हाँ तऽ भाई जीतू, तू पीबी ना? हम पीबै। नहीं पीबी सही में? हाँ? कांता पीते? तू बिना चाय पत्ती के चाय पीबी और चाय चीनी तऽ कने चाय पीते? 2 कप चीनी वाला, 1 कप बिना चीनी वाला। ठीक छै, ठीक छै, बनाउ अहाँ जल्दी। फौजी के ट्रेनिंग करऽ आयल छलहुँ, एतऽ देखियौ अहाँके कमांडो सेहो भेट गेल है। कमांडो के ट्रेनिंग कऽ लेने छथि। चाय पी रहल हैं भोरे भोरे। अरे पार्टनर सुभाष कुमार। की नाम, अगर की नाम छै? सुभाष। की नाम छै भाई? नाम की छै? तू अपन कहीं ना। सुभाष कुमार नाम, की नाम रहतै? भुकुर, भुकुर। आरा भाकुर माछ खाइ छलियै, ताहि दुआरे भुकुर नाम रखि आदमी। लेकिन ए छोड़ा एक नंबर अछि। हम तऽ जे खेलाइ छलहुँ पहिले तऽ कीपरिंग करै छलै छोड़ा। की करै छलै कि नहि? आब कनि पैघ भऽ गेलै तऽ आब की करियै? आब फाइनेंसर बनि गेलै। देखियौ जमाना कतऽ बदलि जाइ छै। हम तऽ क्रिकेट खेलाइ रहल छी, अहाँके फाइनेंसर बनि गेलै। मतलब कोनो इज्जत आब हमरा सबके टोलो इलाकामे नहि रहल। आब जाय पड़त हमरा सबके फौजेके नौकरीमे, बुझा गेल। अखन जे छै से दुविधामे छी, पते नहि चलि रहल छै कि दिसम्बरके अन्तिम भऽ रहल छै, जनवरी चलि रहल छै कि अहाँके मार्च अप्रीलमे जीव रहल छी, से पते नहि चलि रहल छै। ताहि दुआरे जे अखनके जेना अहाँके हम देखबै छी, टाइम जे छै अखन भऽ रहल अहाँके 9, 9:15, मतलब 9:30। हमर मुँह पर देखियौ रौदा। एक दिनके बात नहि छै, डेली आ एहन रौदा रहै छै जे पहिले अहाँ देखैत हेबै जे ठंडामे जे छै से आदमी सब जाकऽ रौदामे जाकऽ बैसल तऽ नीक लागै छलैए। हल्का हल्का पावरफुल रौदा रहै छलैए, पावरे नहि रहै छलै रौदामे। अखन जे छै अहाँके रौदा जे रहत, ओकर रौदामे 10 मिनट बैस रहलहुँ तऽ देहके जरा देत, लागत जे अप्रील मईमे जे छै से जीव रहल छी, ताहि टाइपके रौदा रहै छै अखन। सएह वला रौदा चलि रहल छै अखन दिसम्बर आ जनवरीमे। ताहि दुआरे एहिबेर जे छलै से 20 तारीखके कहने छलै मौसम विभाग सब जे 20 तारीखके जे छै से अहाँके ठंडा खसि पड़त। तऽ 20 तारीखसँ जे छै अहाँके लोएस्ट टेम्परेचर, पहिले जे 18 तारीख आ 17 तारीख 19 तारीखके देखतियै तऽ लोएस्ट तऽ अहाँके 10 9 तक गेलो रहै। आ ओहिके बाद जे छै से जहियासँ 20 तारीख भेलै तहियासँ फेरसँ 14 15 डिग्री लए जाइ छै लोएस्ट। अहाँके 15 डिग्रीसँ नीचा खसितो नहि छै तापमान। आ टाइम कथी भऽ रहल छै अखन अहाँके? आइ भऽ गेल तारीख, भऽ रहल आइ 27, शायद 27 दिसम्बर। मतलब बुझियौ जे साल बीतैवला छै। आ पछिला 15 दिनसँ जे छै से लगातार अगर अहाँ देखल जाय 20 दिनसँ जे रौदाके तापमान जे छै धीरे धीरे बढ़िते जा रहल छै, जबकि अनुमान कहत जे घटैवला छै। ताहि दुआरे जे छै से अहाँके किछु पते नहि चलि रहल छै दिसम्बरमे जीव रहल छी कि नहि। धुनि तुनि तऽ लागैवला अथिए छोड़ि दियौ। आन बेर शिमला जे बुझाइ छलै से सब खतम भऽ गेलै एहिबेर। आओर ओ जे छै से अहाँके अखन चलि रहलै दिसम्बर जनवरी, मतलब बुझियौ जे आब कते आदमी कहै छथिन जे जे पेपर सबमे पढ़लहुँ हेँ जे 4 5 जनवरीसँ जे छै से अहाँके ठण्डा जे छै से बढ़त। तऽ कहलियै दू बेर तऽ फेल भेलै, आब अगिला बेर देखै छियै बढ़ै कि घटैए, से आब मौसम देखले पर देखल जेतै ने। अखन जे अछि से अहाँके पछिला जे छै से करीब अहाँ सब देखने हेबै, गौर केने हेबै जे 10 दिनसँ जे छै से हमर ब्लॉग कम आबि रहल अइ। मात्र 2टा 3टा ब्लॉग हम अहाँ सबके दऽ पेलहुँ। ओहिके लेल सबसँ पहिले तऽ अहाँ सबसँ हम क्षमा चाहब। कारण अहाँ सबके सबसँ पहिले हम बता दी जे हमर जे मोबाइल अछि से अहाँके बहुत पुरान भऽ चुकल छै। तऽ ओ मोबाइलके जे छै अहाँके पीछाके जे कैमरा अछि, जाहिसँ हम अहाँ सबके ब्लॉग शूट कऽ कऽ वीडियो जे अहाँ सबके देखबै छी, ओ जे छै से ओहिमे अहाँके डस्ट चलि गेलै। पता नहि केना गेलै से पता नहि, रखले रखले आब कतहुसँ डस्ट चलि गेलै। तऽ अगर हम बैक कैमरासँ वीडियो जे बनबै छी, मेनली बैक कैमराके बुझिते छी बहुत ज्यादा जरूरी होइ छै, तऽ तहने अहाँ सबके किछु हम बाहरी चीज देखा सकै छी। तऽ ओहिमे डस्ट चलि गेल छै, ताहि कारणसँ बहुत धुंधला आबै छै। हमरा अपने देखैमे वीडियो नीक नहि लागैए। तऽ हम जे चाहै छी जे वीडियो कखनो भी अहाँ सबके भेटत तऽ कनि क्वालिटी बढ़िआँ रहबाक चाही। तऽ अखन जे हम अहाँ सबके वीडियो बनबै छी तऽ हम अपन बगलके मोबाइल सबसँ जे छै ओहि सब बना कऽ अहाँके दऽ रहल छी। प्रयास करबै हम जल्दीसँ जल्दी ओकर जे अथी छै, डस्ट छै, तकरा निकालबाक आओर लगातार अहाँ सबके ब्लॉग दी। अहाँ सबके आशा करब जे ई ब्लॉग जे देख रहल छी, ब्लॉग नीक लागैत हैत तऽ अवश्य अहाँ सब जे छै से अपन चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर ज्यादासँ ज्यादा शेयर करियौ, लाइक करियौ। आओर आगाँवला जे ब्लॉग आबैवला अछि से हमर सबके एखन जे छै से अहाँके क्रिकेटके सीजन एकदम चरम सीमा पर चलि गेल छै। तऽ क्रिकेटके एखन खूब ज्यादा अहाँके गाम घरमे जोश छै। तऽ क्रिकेट मैच हमसब जे खेलाय लए जाइ छी तकर एकदम हँसी मजाक, एकदम टना टन वाला नहि है, धमाकेदार ब्लॉग रहतै। बस अहाँ सब ब्लॉग देखनाइ नहि बिसरब और एनाही प्यार दैत रहबै। टाटा, धन्यवाद, बाय। ठुमक ठुमक जब हिट छै तू पहाड़ी बाटोमा, छम छमा पायल घुंघरू बजन।